साग भात पर धनिया के चटनी बड़ा नीमन लागे। साग भात पर धनिया के चटनी बड़ा नीमन लागे। आ हमर बाबू के डर से गांव के चोरबा भागे। सुन सखी। कथी कहली गे? गे सही बात कहै छियो। राति में हमर 4 बजे कदीमा फड़ल ह। तेकरा चोरबा चोरबै ला आयल रहै। गे आ जे दाइ। हमर बाबू कहलकै धाही कि चोरबा इएह ले उएह ले पड़ेलै जे ओंघरा के गिरलै 4 पर से। देखी। हाँ। फोफी। हाँ। सुनलियो तोहर बाबू कहै छलौ हन कि फोफी के जल्दी बियाह शादी कऽ के हमनी चैन हो जाए। आ, किया तोहर बाबू नहीं कहै छौ से? सबके बाप कहै छै कि बेटी के सबेर सकल शादी बियाह कर लेबै। एकर मतलब की भऽ गेलै? हम तभी बियाह शादी नहीं करबै। आ, तोरा की लगै हमर बियाह जेना काल्हि है? हाँ, बियाह शादी नहीं कऽ देबो तऽ तू सब युग में भूर करबे। हाँ, आ बात करे छे। बाबू। ई देख कते खोजलौ तब जाके ई एतऽ मिलल हन। साग आइ तोड़े गे। छलियै हँ। के कथी साग तोड़े लए आयल है? हाँ, तू जे जकरा खेत में साग तोड़ रहल छी खेत वाला कुछ नहीं कहतौ? ओ, देखते तब ना कुछ कहतै। जा तक अइते अइते धा धा करतै तब तक भागि जेबै। हाँ हाँ, जब तक धा धा करतै तब तक भागि जेबै। हाँ, हाँ। आ गारि बात नहीं देतै? नहीं देतै गे हमरा तू गारि उलहन उपरा सुनेबे? गारि जा, गारि जा यार में मर जा देह में। बुझा। कतबो गारि पड़तै नहीं फर्क पड़तै। फोफी गे, आँय? अपना से जाइ छी खेसारी के साग कते कते चोरा के लेब छी, कोई पकड़े खेती वाला ऐं बुढ़वा। गे घुसकी नहि। गे, तू तऽ चुपे रह। आँय, तू हमरा बेटी के बहसा के राखि दै छै। बाबू घुसकी के कुछो नहीं कह। हालियो फोफी। हाँ। साग तोड़ना छोड़ आ चल किया? घर पर। किया हो? एहि दुआरे कि लड़का वाला आइए तो तोरा देखा सुनी करे ला। कोई जल हम बियाह नहीं करबै, अब तो लड़का वाला आबै छौ तोरा देखेला। मौसा। हाँ बेटा। हम सोचे थे कि शहर में शादी करेंगे धूमधाम से, ये गांव देहात में हमको कहाँ ले जा रहे हैं? अरे कीचड़ में ही कमल खिलता है, अब गांव देहात नहीं रहा, अब शहर की तरह हो गया है। फिर भी मौसा जी आप तो जानते हैं कि हम सरकारी जॉब में हैं, तो मेरे पर्सनैलिटी से मेरे हिसाब से लड़की होना चाहिए। बेटा हम जानते हैं कि तुम सरकारी अफसर हो और तुम्हारे हिसाब से लड़की होना चाहिए, है ना? हम पर तुम जो है भरोसा करो, काहे कि तुम्हारा पिताजी जब जिंदा थे तो हमको कह दिया था कि सारू भाई हमारा बेटा का विवाह जो है देहाते में होना चाहिए, है ना? तो वो बेचारे तो मर गए, लेकिन पूरा जिम्मेदारी मेरे ऊपर हो गया है। पढ़ी लिखी है ना मौसा जी लड़की? अरे पढ़ी लिखी है या क्या है, सब बात तुम अपने से पूछना, जा किस लिए रहे हो। अब तो जमाना आ गया, लड़के लड़की साथ में बतियाता है, एक दूसरे को पसंद करता है और तब शादी विवाह होता है। बोले मेरा ससुर क्या करता है मौसा जी? अरे छोड़ो ना ससुर को, ससुर से विवाह तुमको करना है तो उसके बेटी से करना है। फिर भी पता तो चलना चाहिए कि मेरे होने वाले ससुर कौन सा काम करते हैं, क्या करते हैं, सरकारी जॉब करते हैं कि किसान हैं। वो लड़की का पिता जो है मेरा मित्र है, सब जो होगा तो ठीक है होगा। का गाय रोकना, यही गली में जाएगा, यही गली में। कहलियो झूना लाल। हाँ काका। तू समाज में रहै छी तऽ सबके लऽ कऽ चलबी ने रौ। आ एना जे नाकर नुकर करे लगै छी, कहै छी हम नहीं ककरो मदद करबै, हाँ एना में केना हेतै? तू यहाँ कह। हम ककरा ने मदद के लिए समाज में? आँय, फेकना बेटी में गेल छलू। हाँ। मदद करे ले। हाँ। नाश्ता हमरा के हाथ से छीन लेने छले। तोरा हाथ से नाश्ता छीन लेलको? हाँ, बरियाती के सामने में। बुझी रहो के छिनला करो नाश्ता वाला प्लेट? हाँ? छले ओकरे घरवारी छले। के छलो? कह ना हमरा खाली। हाँ? एते ई हम चिन्है छियै भीड़ में। नहीं, ई तब तब तक बहुत बड़का गलत केलको तोरा साथे। के अब हम जल्दी जाइत नहीं रहलू। नहीं बौआ, देखिए हम बेटी के बियाह करे छियै, बुझला? हाँ। तू रही हमरा मदद कर, हमरा पीठ पर आब, तोरा हम नाश्ता अपने हाथ से देबो, तोरो हिस्सा देबो आ तोरा कनियो के हिस्सा देबो। हमरा कनिया छै कहाँ? कनिया नहीं छौ? ना। अच्छा लौ से की भेलौ? उ तऽ ओकरे शौक में ने हम अखन बौआ रहल छियै। बुझहक बहू के शौक में बौआ रहल छी? हाँ। आई रौ बा, अरे कनिया तऽ केहन सुंदर छलौ। ए की कहैयो काका, ई ठंडी में बैठ के मरि गेलै एकाएक। ठंडी में मरि गेल? हाँ। यानी कि तोरा कनिया के पाला जाय देलको रे? वे तेहन ठंडी मरलकै से लकवा मारि देलकै। बाप रे बाप, बुझा करो आय, तब तऽ जुलुम भऽ गेलौ। आय तू तऽ अपने से तब तऽ हाथ पैर झरका के खाइत हेबे रे। तते दिक्कत होइत रहैया से नहि के गप्पो करे सब लए दिक्कत भऽ जाइया। बुझी बुझी केना नहि दिक्कत हेतौ? आय तूहो रंडवा छै, हमहूँ रंडवा छी, आय दुनू गोरा तऽ एके रंग छी। काका तू तऽ बूढ़ छह, हम अखन जवान छियै, तऽ हमरा कते आइ आबैत हेतै? से तऽ बड आइ आबैत हेतौ, बड आइ आबैत हेतौ। दोसर के देखै छी तऽ ओकरा जी से पानि हमरा गिर जाइया। बुझहक बुझहक, देखहक तऽ आइ बेचारा के भरल जुआनी में बहु मरि गेलै, आइ ओहो ठंडी महीना में केना एकरा ठंडी ठंडा करतै से नहि कहि। देख आबू आ आ चिंता नहीं कर। ठीक छै। ये तोरा अगर खाए पिए में दिक्कत हेतौ तो हमरे घर पर चलि अइहे। तब तऽ आओर बढ़िआँ बात छै। हाँ रे, दूगो रोटी फाजले बना लेते हमर बेटी तऽ की भऽ गेलै। हमहूँ चाहै छी बौआ हाँ। बेटी के बियाह शादी सबेर सकाल कऽ दी ताकि फ्री भऽ जायत। बढ़िआँ सोचलक काका, समय बहुत खराब जा रहल छै। आइ लड़का वाला देखै ले आबैया हमरा बेटी के। लड़का सब पढ़ल लिखल छै कि नहि? हाँ रे, नौकरिया है, सरकारी नौकरी है लड़का के। तब तऽ बढ़िआँ बात हाँ, छौ। बात विचार बनि जेतै तऽ इएह लगन में अपना बेटी के बियाह। हाँ, बढ़िआँ बात छै। दाइ। हाँ बाबू। बुझक बुझक, अखन तक अंगने घर बहारै छ। आँय। आब ने। देख, देखै छ, हमरो अकेला नहि भेल कुर्सी आनल आ टेबुल आनल, ताहि दुआरे झूना लाल के पकड़ि लेलहुँ, कहलहुँ चल बौआ। बढ़िया के बढ़िया चलि अयला। हाँ। हाँ काका, काका। जा। हौ, जा, चारि चक्का गाड़ी आबि गेलै। सुखारिया की भेलै रे? चारि चक्का गाड़ी एलै हँ। चारि चक्का गाड़ी एलै? हाँ। कहाँ? हमरा दरवाजा पर रुकल के दूगो आदमी छै। दूगो आदमी छै? हाँ। हमरा बुझाया कुटुम्बे हेतै। तोरा दिया पूछे छला तऽ हम कहलियै घर ओटा है। आबै है तऽ? हाँ आबै है। ई हमरा देखे ले आबै छथिन। देख देख देख, ये तू कथी ला घोघ तानि लेले? बाबू तुहा ने कहला संस्कारी बन के रहे के छै, ताहि दुआरे घोघ तानि लेलियै। गे संस्कारी, अखन नहि कहलियो बनै ले, बियाह के बाद नहि कहलियो बनै ले। गे संस्कारी, तैयारी तकरे से न करबे बाबू। हो का संस्कारी बनो धाक ने, हमर कन्या जब तक जी ले हाँ। तब तक भोग ले अथी करे छै। रे भाई, तू तऽ चुपे रह, तोरा कोनो एहन बात कहि देबो तऽ देख रोक लागि जेतौ मन में। कथी हमरा लागि जेतौ? और बढ़िया बात केलकै। हम की करिया? रे भाई, तू की करबे, पहिले पेंट शर्ट के झाड़ भाई, झाड़ झाड़ आ चल जो पुला पर। हाँ। पुला पर पान वाला के कहिए हमर नाम दू खिली पान बना के दऽ देतौ, आ तू लऽ के पान आ तू हाँ। अपने दरवाजा पर उखड़ रहिया, जखन कुटुम सब जाय लगतै तखन तू हमरा कात में पकड़ा दिया पान के खिली। ठीक छै। जो जो जो, कात में पकड़ा देबा। जो जो। आ दाई तू की ठड़ा छै भेल? जो चाय पानी के व्यवस्था करा ना, चाय पानी के व्यवस्था करा। अरे मौसा जी, कहाँ घुमा रहे हैं आप गली कुची में? तभी से न रोड का ठिकाना है न कुछ है, तभी से इधर से उधर इधर से उधर करवा रहे हैं। अरे बेटा, कीचड़ में ही कमल खिलता है, बुझा कि नहीं बुझा? हाँ। मित्र यो। या मित्र यो। नमस्कार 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 नमस्कार। आहा मित्र, आहा, स्वागतम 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 स्वागतम। अभियो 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 सरकार। देखा तो देखा कितना इज्जत मिला हैं? इसीलिए लोग कहता है कि इज्जत बढ़ाना हो तो दारू खाना में जाके देखो। मौसा जी, दारू खाना में नहीं, गरीब खाना में। अब वही बात कर रहे थे। तो कैंटीन वाला जो ला के दिया था दारू, हाँ। बहुत कड़क था, पीने के बाद पता लगा, इसीलिए चढ़ गया है। चलिए आबू आबू, आइयो आइयो, यहाँ हमारा आंगन घर भेल, देख लियो देख ये लियो। आंगन घर भेल। हाँ हाँ, बस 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 बस। इसको पकड़िए। रख, बस बसियो बसियो। मौसा जी, क्या है रे, क्या है? इधर आइए। कहाँ आप हमको लेके आ गए? ये देखिए तो झोपड़ी नजर में आ रहा है। मेरा दोस्त सब जो बाराती में आएगा तो क्या कहेगा कि मंगल तुम कहाँ शादी कर लियो, किस घर में शादी कर लियो। देखिए तो। अरे बेटा, तुमको झोपड़ी उठा के ले जाना है? अरे यहाँ से तो दुल्हन ले जाना है, दुल्हन। कहलहुँ अपने सब बैसियौ न, कथी बतिया रहल हाँ, छी? हाँ, बैसते हैं। बैसियौ बैसियौ। बौआ, बैठ, बैठ। एने एने ई माला ले आ घर में रखा। पानि चला, पानि चला, पहिले पानि चला। जा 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 जा। मित्र। हाँ मित्र, हाँ। और हाल समाचार ठीक छै ना? हाँ बढ़िया छै। ई के भेलखिन? अरे यह छथुन हमर साढ़ू के बेटा, जलकर विभाग में एकरे नौकरी भेल छै ना। अच्छा अच्छा अच्छा, जलकर विभाग में। नहीं, बहुत सुंदर छथुन, बहुत सुंदर, बहुत नीक। अल्लाह अल्लाह बौआ, धक धक धक, पानि पीबू पानि पीबू, जल उठैयो जल उठैयो। मौसा जी, कौन सा पानी पी रहे हो आप? मैं बिसलरी का पानी पीता हूँ, मैं ये पानी नहीं पीता हूँ अब। अरे गरीब आदमी है, है ना, तो कहाँ से लाएगा बिसलरी का बोतल बराती में? लेकिन बिसलरी का बोतल चलेगा। अखनी पी लो, चापाकल आप का पी लो, पानी है। मैं नहीं पीऊंगा। कहलहुँ चुनल बाबू। हाँ हाँ। अरे चाय पानी तो चलते रहते, बच्चा कम से कम देखाओ। ओ बचिया के, हाँ हेते हेते हेते। रे, आ, बजबै छियै बजबै छियै हम अपना डायरेक्ट बच्चा। मैटर पर जाओ, डायरेक्ट। अच्छा अच्छा अच्छा, बजबै छी। कहे कि बेटा, लड़की को देखते ही सब तुम भूल जाओगे, लड़की इतनी सुंदर है कि दिल में गड़ जाएगा। दाल आब आ कहलिया जे भी बात पूछथुन न ओहि बात के जवाब दऽ दिह घबराई हो नहि ठीक छै। डराइ के कोनो जरूरी नहि छै। ठीक छै बाबू। आउ आउ मित्र, हमर बच्चा चलि आयल, आबि गेल। आउ रखा रखा, चाय चाय रखा। तऽ प्रणाम करा, पहिले प्रणाम करा। खुशी रहो, खुशी रहो। बेटा, देखी लड़की कते सुंदर छै, तोरा की कहने छलियो? मौसा जी, रूप के साथ साथ गुण भी होना चाहिए। अरे गुण के कोनो कमी नहि छै हमरा बेटी के। अरे सिलाई कटाई बुनाई सब आबै छै आ खाना पीना एते सुंदर बना लेत हमर बेटी, बाप रे बाप, उंगली चटते रहि जेबै। आओ दाइ, आब आओ, बैसा बैसा ना, बैसा आब। देखिए पापा जी, मैं जिस लड़की से शादी करूंगा, मैं उसको घर ले जाऊंगा तो कोई घास काटने के लिए, घास उखाड़ने के लिए नहीं ले जाऊंगा। मुझे एजुकेटेड लड़की चाहिए। इतनी पढ़ी लिखी है आपकी लड़की? हमर बेटी, हमर बेटी मैट्रिक केने है। हाँ। अरे मैट्रिक तो आजकल आम लड़की करके बैठी रहती है। अरे गांव घर के लड़की सब तऽ मैट्रिको कऽ लेलकै तऽ बहुते भऽ गेलै। अरे आब तऽ देखै छियै बेटी डाटी तऽ बियाह के बादो पढ़ै है। आँय, आब पढ़ाई के कोनो अंत छै? अहाँके मन हैत तऽ शादी के बाद पढ़ाई लिखाई अपन चालू करबा देबै। देखू चुनाल बाबू, ई तऽ अहाँके विचार छै ने, लेकिन लड़का के जे मने बात है, एकरो तऽ बात पूरा होबाक चाही। हँ, तऽ ई तऽ हेबाक चाही, तऽ हम कहाँ कुछ कहै छी। अरे हमर बेटी हैया बैसल या सामने मे, जे भी बात पूछबाक या पूछि सकै छी। मौसा जी, हम लड़की से कुछ बात करना चाहते हैं अकेले में। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं। जो भी बात तुमको पूछना है, तुम पूछ सकते हो अकेले में। तो ठीक है। ठीक है। कहलियो झूनालाल, हाँ, एम्हर जब तक बातचीत होइ है तब तक तू टेप के चौक पर से नाश्ता लेने आबऽ जा। मिठाइयो? मिठाई नहीं रे, मिठाई नहीं। ओते हम शॉर्टकट में हम चाहे छी कने तो निमहि जाय, जो समोसे उठा लिया, अखन गरम गरम छमय छनाइ देते। जा। ठीक छै। चलू मित्र। जा, आओ आओ मित्र, अहाँके बाड़ी झाड़ी घुमा दै छी, आबू। बोले टेंथ कब पास की थी तुम? अरे टेंथ पास कहाँ केने छलियै, हम तऽ फेल कर गेल छलियै। लेकिन तुम्हारे पिताजी तो बोले कि 10वां पास है। नहीं, एक विषय में क्रॉस लागल छलै तऽ हम मधमा से परीक्षा देलियै फेर। मधमा से तुम पास की हो मैट्रिक? इसका मतलब है कि तुम पढ़ाई लिखाई में भी एकदम कमजोर हो ना। अच्छा, वो सब छोड़ो, तुम्हारा हॉबी क्या है? बॉबी, बॉबी के घर बगले में छै, लेकिन ओ घरे नहीं छै, नानी गांव गेल छै अभी। अरे बॉबी नहीं, मैं तुम्हारा हॉबी के बारे में पूछ रहा हूँ। ई हॉबी की होइ छै? इसका मतलब तुम्हारा अंग्रेजी भी कमजोर है। अच्छा, वो सब छोड़ो, एक्सपीरियंस क्या चीज का है? अरे एक्सप्रेस गाड़ी पर हम कहियो नहि चढ़ल छी। नानी गाँव जाइ छियै तऽ पैसेंजर वाला जे गाड़ी जाइ छै, ओहि गाड़ी पर गेल छी। एक्सप्रेस पर कहियो नहि चढ़ल छी हम। अरे तुम्हारा दिमाग उमाग खराब हो गया क्या, देहात गवार की लड़की हैं? हम अहाँके की केलहुँ? क्या करोगे तुम मेरा? देखो, मैं पढ़ा लिखा इंसान हूँ, मैं सरकारी नौकरी करता हूँ और मैं जिससे शादी करूंगा वो भी लड़की सरकारी नौकरी वाला ही होना चाहिए। जाकर जा, चूल्ही पड़ा हुआ, चूल्ही पे रोटी बना के अब आपको खिलाना, दादा को खिलाना। देखियौ, बाप दादा पर नहि जाउ, फेर कहि दै छी हम। और नहीं तो क्या हैं? अहाँ बाप दादा पर किया जेबै हैं? जाहिल गवार कहीं के, मूर्ख चौपाट, अंगूठा छाप, अंग्रेजी नहीं आती है, कुछ नहीं आती है। अरे नहीं अबै तऽ नहीं अबै, एहिमे बाप दादा के की मतलब छै? क्यों नहीं बोले? बाप दादा के नाम अहाँ किया लेबै? चुनाल बाबू, कथी ला एते समोसा सब मंगा लेलियै? अगर कोन जरूरी छलै? केहन बात करै छी मित्र? आइयो हमरा घर पर एलियै, कुटुम्ब छियै। आँय, आ इहो से हम गेलियै? आइयो हम तऽ कहै छी अहाँके भोजन कऽ के जाय पड़त आब। ले झुनालाल, उठा। भोजन खाइए। व्यवस्था नहि राखब, भऽ गेलै आब। लिअ। नाश्ते लऽ कऽ रहबै। उठाउ उठाउ, होइयो होइयो, हम ओकरो सबके देने आबै छी, देने आबै छी। अहाँ बैस। ठीक है। बैस बौआ, छै ऊपर बैस के, ऊपर बैस के नाश्ता करा। बोलने का तमीज नहीं है, इस तरह से बात किया जाता है? बजे के तमीज तऽ अहाँ के अपने अपने तमीज सीखू। दिमाग नहीं है जाहिल गवार कहीं के, मूर्ख घमंडी चौपाट में कहीं बात के। करे है, बात घमंडी करके- में हम बात करते हैं? के बात हैं? करै छै? हैं? पढ़ी लिखी रहोगी तब ना दिमाग रहेगा, पढ़ी लिखी तो है नहीं, काला अच्छा। अक्षर भैंस बराबर होता है। तऽ अहीं जे बड़का पढ़ल लिखल तऽ कहाँ तमीज आके बजे के? चुप चाप रहिए, ज्यादा नहीं बोलिए। तू सब की बात भेलै? किया हो हल्ला करै छ? बुझह, आ गिलास में पानि ओनाहिते ठामे छै, चायो ठामे छै। आ चाय पानि नहि केलियै यौ? अरे ले जाइए चाय पानी को, हटाइए यहाँ से। तऽ नाश्ता करू, लिअ नाश्ता। कुछ आनू। ना, हटाइए नहीं तो फेंक देंगे, मारेंगे, लात उंघरा देंगे। देखो, फेर से कहि रहल छी, तमीज सीख लो अहाँ। तमीज पहले तुम सीखो। बुझह की भेल? अहाँके बड़ा तमीज यऽ। मैं कौन क्या है? सोच कर आया था मैं एक यहाँ? बुजुर्ग आदमी से केना बात करे छै? और नहीं तो क्या? की? क्या करूँ ना मैं? ना ऐ, मैं क्या सोच कर आया था? मैं मौसा पे विश्वास करके आया था कथी के हैं? हल्ला कि गुल्ला कोई हो अच्छा रहा घर है? में शादी विवाह मेरा करवाएगा। अच्छा। बेटा, बेटा। कौन चीज हल्ला गुल्ला हो रहा चुपचाप है? रहिए। अरे समोसा खाओ ना। खाइए आप भाई, समोसा, बादाम कभी तला खाए हुआ। नहीं बाप जन्म में, आप खाइए। जैसे आप देहात है वैसे देहात में हमको शादी करवा रहे हैं आप, देहाती गवार कहीं के। अरे क्या हुआ तुमको? मैं क्या सोचा था, मैं सरकारी नौकरी वाला हूँ, सरकारी नौकरी वाली लड़की चाहिए हमको, पढ़े लिखे इंसान चाहिए, तो मूर्ख चौपाट है, ये 10वीं फेल है, मैं देखो की है। आप पढ़ल छी त अपने ला अरे छी, चुप आप रहिए। नौकरी छी त अपने ला छी, हमरा ला नहीं छी। ज्यादा नहीं बोलिए। अते ज्यादा बढ़ चढ़ कर बाजू कह दै छी हम। अरे नहीं करे देखिए कैसा। देखिए, संस्कार है थोड़ा सा भी, बेटा, यही होता ऐसे पढ़े नहीं- लिखे में मूर्ख में यही अंतर होता है, जो पढ़े लिखे होते हैं उसको संस्कार बड़का होता है। पढ़ल लिखल से कहाँ के नंबर लगा है माथा पर? अरे हाँ, जाओ जाओ हाँ, चूल्हा तो फूको, बड़का जाहिल छियै। जाओ चूल्हा फूको, घास पात काटो, गाय को चारा दो। अच्छा, और अहाँ बड़का सरकारी नौकरी वाला से कथी कर देलियै, कथी कर लेलियै? आँय, ओते घमंड नहीं करू अहाँ अपने बेटा आप पर। ऐसे नहीं बात करते हैं, हम्म? रिश्ता कर रहे हो ना यहाँ पर। चुप रहिए मौसा जी, आप तो सीना में के दोगला कुटना है आपका मित्र, आप जानिए हम शादी नहीं करेंगे इस लड़की से, हम जा रहे हैं। जा जा जा। सुनू, शादी नहीं करे के तो नहीं करू, हम वहाँ से शादी करले मरे नहीं जा रहल छी। अरे जाहिल गवार से कौन शादी करेगा? अच्छा। तुम चूल्हा फूकने लायक हो, जिंदगी भर चूल्हा फूकती रह जाओगी। जिंदगी भर चूल्हा फूकैत रह और जेबै। नहीं तो क्या। लेकिन अहू एगो बात कान खोल के सुन लिया, ई जरूरी नहीं छै कि गरीब बाप के बेटी से जिंदगी भर चूल्हा फूकबै हम। ई जरूरी नहीं कि हर लड़की जाकर शादी के बाद चूल्हा फूके है। अगर जे लड़की में हिम्मत रहे ना, हौसला रहे ना, तो अपन मेहनत के बदौलत जाके आगे बढ़े है, कोई अफसर बने है। और हम अहाँ के कहै छी अपना बारे में, एक दिन अहू से बड़का ऑफिसर बनकर नहीं देखलू ना, तो हमहू एक बाप के बेटी नहीं। तुम अफसर बनोगी? हाँ हम। अरे तुम जैसे जो हो जाहिल गवार लड़की जो अफसर बन जाएगा तो पढ़ा लिखा इंसान क्या करेगा, तब तो रोड पर भटकेगा। हैं? तुम कभी नहीं अफसर बन सकती हो, कभी नहीं, इस जन्म में क्या अगले जन्म भी नहीं बन सकती हो। अगर ऐसे भिखारी के लड़की अफसर बन जाए, गरीब के बेटी अफसर बन जाए, मजदूर के बेटी अफसर बन जाए, तब तो दुनिया नहीं चलेगा, पढ़ा लिखा ऐसे ही घूमते रह जाएगा। तुम कभी नहीं बन सकती हो, कभी नहीं। जाहिल गवार हो, जाहिल गवार ही रहोगी, चूल्ही चौका फूकोगी, रोटी बना के माता पिता को खिलाओगे। चलिए हम सब शादी नहीं करेंगे इसके घर बेटा में। तुम्हारे पिताजी को वचन दिए थे। समझाइयो ना लड़का के, अरे समझाइयो बेटा ना। मित्र समझाइयो ना कनी, अब आहे के हाथ में या। मित्र हम क्या करें, हम तो मुँहे से ना कहेंगे। आए? इसका पिताजी जो है जिंदे में कहा था कि मेरा बेटा का शादी जो है देहाते में करना, लेकिन अपना हिसाब से आपके बेटी को दिखा दिए, लेकिन अब वो पसंद नहीं कर रहा है। अब उसके दिमाग में क्या है क्या नहीं। देखियो ये अब हम क्या बात कर भेला सकते के बाद अगर नहीं करथुन ई लड़का हमरा बेटी से विवाह तो बड़ा बेइज्जती है, बेइज्जती है। कुमार बाबू इसमें हम कुछ भी नहीं कर सकते हैं, कुछ भी नहीं कर सकते हम। कुछ हाथों नहीं धोए, पानियों नहीं पिए, तमसा के चला गया मेरा सारू के बेटा। कॉफी आइ गे, तू एतऽ आके बैठल छी, हम तोरा तऽ घरे गेल छलियौ हन। एगो बात कहियौ फूफी, तू महीनू सौ के अकेला बैठल छी गए? तोरा घरे गेल छलियौ, सुनलियौ कि तोर रिश्ता टूटि गेलौ। हाँ घुसकी, हमर रिश्ता टूटले कियाकि हम ओहि लड़का के योग्य नहीं छलिए। ओहि लड़का के योग्य नहि छी? आइ गे गे, तऽ तू काम काज एते चिकन से करै छी, पढ़ाई लिखाई में एते छी, एते सुंदर छी, हमरा तऽ बुझाइया तोरा एते सुंदर एहि टोला में कोई छौरी नहीं है, तब तू केना कहै छी हम ओकर योग्य नहि छी? पता छै घुसकी, ओ लड़का पढ़ल लिखल छलै, सरकारी नौकरी वाला छलै, और हमरा कहलकै तुम तो कम पढ़ी लिखी हो, देहाती हो तुम सिर्फ चूल्हा फूक सकती हो, से कह कऽ और छटि कऽ चलि गेलै। आइ गे फूफी, तू तऽ मैट्रिक पास छेबे करही, अगर ओकरा सरकारी नौकरी वाली कन्या चाही तऽ तोरा तऽ शादी के बादो पढ़ा सकलो छला। आजकल देखै छी शादी के बादो पढ़ि लिख के आदमी अफसर बनै छै, हर चीज बनै छै, सरकारी नौकरी होइ छै। आइ तब केना ओ एना बात बोलि देलकै गे? ओ से थोड़े करतै, अगर से करऽ के रहतै ना तऽ अते तने नहि मारतै, अते तने नहि हमरा मारतै। जाने कहाँ गया वो दिन, चलते थे चार चक्का में, साइकिल टुंगुर टुंगुर के चल रही है, वो भी हमारे धक्का में, चलते थे चार चक्का में, चलते थे चार चक्का में। लोग सब सही में कहलकै हन कि दौलत आ शोहरत सबके रास नहीं अबै है, सएह पर तोरा भऽ गेलो। आँय कोन जो इतने घूस लिया क्या आ रंगे हाथ धरा गेला आ तें दुआरे तोरा नौकरी पर सस्पेंड कऽ देलकौ। दौलत भऽ गेलौ, शोहरत भऽ गेलौ, गाड़ी भऽ गेलौ, घोड़ा भऽ गेलौ, आ ताहिमे तू घमंडमे चूर भऽ गेलही, तें दुआरे तू जे है बर्बाद भऽ गेला। क्या तें बर्बाद भऽ गेलक। मौसा जी, हमको तो लग रहा है कि उस लड़की को जो हम लोग गए थे देखने के लिए उसी का शराप लग गया। सरवा कहीं के, कुकुर शराब पे जाए गिदा मर जाए रे, गिदा मर जाए है। बात तो कर रही है का तो सब घमंड चकना चूर कऽ देलकौ। घमंड में तेरा चूर भऽ गेला कि तू कहीं के नहीं रहला, ना घर के ना घाट के। कते तोरा हम साथ दियौ का? ओ तऽ बाप मरि गेलौ, जिम्मेवारी हमरा ऊपर है, तें दुआरे तोरा लऽ कऽ झेल रहल छियौ। नहीं तऽ हम जे अपना काम काज छोड़ि कऽ तोरा पीछे हम लागल रहबौ, तोरा पीछे। मौसा जी तो चलिए ना, 1.5 लाख रुपया लेकर जा रहे हैं ना, पैरवी लगाइएगा। पैरवी तऽ लगेबे करबौ, तें दुआरे झोरा में रुपया 1.5 लाख रुपया लऽ लेलियौ हन, 1.5 लाख रुपया। आ विधायक जी के से नंबर लऽ लेलहुँ गोपाली ठाकुर के, हुनको से बात करबै, तोरा पैरवी करबेबौ। अब अपना जनता बे तऽ हमरा जे होतै से करबे करबौ का, आ आगे नहि होतै तऽ हम की करबै, की करबै का? बाबू, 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 बहुत ही खुशी के बात छै बाबू, बहुत ही खुशी के बात छै। कोन खुशी के बात है बेटी, बताबा न। बाबू, खुशी के बात ई छै कि कॉलेज में हमर एडमिशन भ गेलै। कॉलेज में एडमिशन भ गेला? हाँ। चल भगवान भगवती कलका तोरा कॉलेज में एडमिशन भ गेला, अब तू अपन पढ़ाई लिखाई एकदम बढ़िया से मन दिल लगा के कर। बाबू, वो लड़का की कहने रहे कि लड़की सिर्फ और सिर्फ चूल्हा फूक सके है, लेकिन नहीं, हमहू ओकरा आगे बढ़ के देखबै, पढ़ के हमहू एक न एक दिन नौकरी अपन जरूर हासिल करबै, जरूर हासिल करबै बाबू हम। ए गई बुधनी में एगो बीड़ी दिहेंगे, ए गई बुधनी में एगो हुक्का दिहेंगे, हुक्का दिहेंगे, ए गई बुधनी में एगो बीड़ी दिहेंगे, हुक्का दिहेंगे। बाबू के छी यौ? हम छी गोरहापुर के ढोरबा। के ढोरबा यौ? अरे हम जे यहाँ के गांव के जे चुनालाल जी हैं, हाँ हाँ, हुनकर बचिया पर रिश्ता लऽ के आयल रही अपन सरू के बेटा के। हाँ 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 हाँ। तऽ अहाँ देखने रहियै नहि? हम तऽ आब नहि पहचानते अहाँके अथी के। की कहै छी झुआल बाबू, अब गेलै उ नौकरी आ उ चारि चक्का गाड़ी चित्रा के झटक में। की कहै छी यौ? सही बात कहै छी। उ सरबा जे रिश्वत लैत कलिया जे पकड़ा गेलै रंगे हाथे, आ तें दुआरे लाल कलम मारि देलकै, सस्पेंड कऽ देलकै आ नौकरी से हटा देलकै, बुझलहुँ? अभी जे है वो ईटा भट्ठा पर काज करै है। ई की कहै छी यौ? सही बात कहै झुआल बाबू, की कहै छी, दिन गिनाबे तीन। ओ शर्मा जे रिश्वत लैत करिया पकड़ा गेलै रंगे हाथे, आ तें दुआरे लाल कलम मारि गया, सस्पेंड कऽ देलकै ओकरा नौकरी में से। आँय? ओ। अब अखनी भट्ठा पर जे मुंशी के काम कर रहले है, ईटा गिनै है। आ तऽ की ने करत यौ? आँय? कहलहुँ कि ओ सब हाँ, बात कहू ने। कहलहुँ कि चुहना बाबूजी के लड़की अखन तऽ कुमारे है। कुमार तऽ छै, ओकर बाबूजी पढ़ा लिखा के नौकरी भऽ गेलै लड़की के। लड़की के नौकरी भऽ हो गेलै? यो जमीन बेच के भाई के नौकरी करवा लेलकै यौ। लेकिन आब नीक होतै का? अब अहाँ सारू बेटा के जब बियाह शादी भऽ जेतै तऽ फेर से ओकर दिन जे है नीक भऽ जेतै। ए आब तऽ अहाँके पुछबो करत। नहि आँय? पुछतै। आब केना कऽ लेत विवाह? कुना लाल हमर मित्र छथिन आ हुनका जे कहबै से माने के लिए तैयार भऽ जेथिन का। हम आइए सारू के बेटा के लै छियै आ हुनका यहाँ पहुँचै छियै हम। धराय बाबू, हम किछु नहि कहि सकै छी, हमर बचिया आबैया, हमर बचिया से बात कऽ लेबा। अरे तऽ अहाँ गार्जियन छियै ने, जे हमर करबै से बचियो अहीं चलि करबै। हमर बचियो चलि आयल। हटियो हटियो, उठियो कुर्सी पर से उठियो। अरे जाओ ना लड़का, उधर जाओ ना, साइड में बैठो ना, जाओ बैसा बैसा। गोर लगे छी पापा। आ निके रहा, निके रहा। मौसा, हमारा हाथ से नौकरी की चल गल, हमार दिन की खराब हो गल। ई त ठोट पकड़ के कुर्सी पर से उठा देलक हो। की करबी बेटा, की करबी ही? समय समय के बात है। एक समय ऊ रहे ये तोरा ऊपर कोट रहो, आइ ऊ कोट पेर के एले हन। पापा, क्या बात है जब आप हमको फोन किए थे? बेटी, बात ई है कि ई आदमी सब आयल हन तोरा रिश्ता लऽ कऽ। छी आदमी सब रिश्ता और मेरा? हाँ हाँ हाँ। वैसे पापा, लगता है मैंने इनको कभी पहले देखा है। हाँ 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 हाँ, देखने होबै। किस साल पहले यहाँ के दरवाजा पर आयल रही अहाँ के रिश्ता लऽ कऽ, बुझलहुँ? लेकिन ओहि समय हमर जे सारू के बेटा नौकरी में रहे जलकर विभाग में, गाड़ी से आयल रहिए, चार चक्का गाड़ी से। आइ देखियौ किस्मत एकरा डांग मारि देलकै, रिश्वत में जे पकड़ा गेलै, लाल कलम मारि देलकै, नौकरी हाथ से चलि गेलै। मैं भी पेपर में पढ़ी हुई थी। हाँ, घूस लेते हुए पकड़ा गया। अखन जे भट्ठा में मुंशी के काज कऽ रहलै हन, एकरे रिश्ता लऽ कऽ एलियै हन। अहाँके पासमे। यानी कि आपके कहने का मतलब जो लड़का कुछ साल पहले मुझे ठुकरा करके चला गया, मैं उनसे शादी करूंगी, इसलिए रिश्ता लेकर आए। आह, आह, आब ओ सब बातके बिसरि जाउ बुच्ची, की हो। करबै? अपनी बेइज्जती हम भूल जाए, अपने पापा के बेइज्जती भूल जाए। अरे आज हम जो कुछ भी है ना, सब इसके कारण, इसके कारण। तूने क्या कहा था, क्या कहा था तू कि लड़की कभी आगे नहीं बढ़ सकती, वो सिर्फ और सिर्फ चूल्हा फूक सकती है। लेकिन देख, आज तेरे ही सामने मैं खड़ी हूँ, देख ले तब मेरा पोजीशन क्या था और अब क्या है, और तेरा क्या था पोजीशन तब और अब क्या है तू। अब तो तू मेरे बराबरी के लायक भी नहीं है। हाँ, जिस लड़की को चूल्हे फूकने के लिए कही थी, वो देख तेरे सामने ऑफिसर बन के खड़ी है। आंख फाड़ के देख ले। जे कहलहुँ से कहलहुँ, हमरा से गलती भऽ गेलै, हमरा अपना किए पर शर्मिंदा यऽ। जाने अनजाने में अहाँके बहुत कुछ कहि देलहुँ, लेकिन आब तऽ शादी कऽ सकै छियै ने अहाँ हमरा से? शादी और हम तुमसे? सपना उपना देख रहा है क्या? सपना उपना? हाँ, अरे कहाँ तू और कहाँ मैं। देख ले मेरे दरवाजा पे दो दो चार चार गाड़ी लगी हुई है, और तेरे पास क्या है? तू अपना हालत देख और मेरी पर्सनैलिटी देख कि जरा भी मैच करेगा? अरे मैं अब शादी भी करूंगी ना तो उससे जो कि मेरी बराबरी का होगा, तू जैसे फटीचर से नहीं। इसलिए अपना मुंह छुपा करके इधर से फटाक से निकल ले। बुच्ची, जे सब बात भेलै बात सबके बिसरि जाउ। आब जे केलकै से तऽ पेलकै, आब आब की करबै? अरे कथी पेलकै? हमर बेटी जवाब दऽ देलक, अहाँ सब जाउ ने, कथी मुँह ताकै छी खड़ा खड़ा? लड़की को कुछ समझा ही नहीं था, कुछ भी नहीं। सिर्फ लड़की शादी के बाद बस घर का काम करके रह जाती है। हाँ, अरे बाहर निकल के देख दुनिया, जिस ऑफिसर में जाएगा, जहां भी जाएगा, लड़की को ही पाएगा। लड़की हर जगह ऑफिसर है, हर जगह हर विभाग में लड़की है, कहाँ नहीं है। लेकिन तू मुझे ठुकरा करके गया था, उसी तरह आज मैं तुझे ठुकरा रही हूँ। अरे तुझसे मैं तो क्या, किसी गरीब घर की लड़की भी तुझसे शादी नहीं करेगी, नहीं करेगी शादी। ऐसे कवारा मरता रहेगा। चोनल बाबू, अरे यहाँ तऽ हमर मित्र छी, यहाँ कुछ कहियो ना अपना बुच्ची के। अरे मित्र छलहुँ, आब नहि छी। हमर बेटी एक बार कहि देलक खोलि के जे हमरा ई रिश्ता नहि पसंद यऽ, तऽ कथी लए खड़ा खड़ा मुँह ताकि रहल छी? हाँ, जायब से नहि हैत। मौसा चल, की करब अहाँ जब मायने नहि रहल छै तऽ अपन रहिके खड़ा होके कोन फायदा? चल। तोरे चलते एते बात हमरा सुने पड़ि रहल हन, तोरे चलते। आँय, एते ने घमंड भऽ गेलौ नौकरी पर कि तू जे है कहूँ के नहि रहले आ न हमरा छोड़ले तू। सही बात तू कहै छह मौसा, इंसानके पास जब दौलत शोहरत भऽ जाइ छै ने तऽ ओकरा घमंड आबि जाइ छै, जेकि घमंड नहि करैके चाही, आ से हम घमंड केलियै आ सब कुछ खतम भऽ गेलै, सब कुछ खतम भऽ गेलै। चल मौसा, चल यहाँ से चल। बेटी जा, अब जा सकै छा तू अपना नौकरी पर, जा सकै छा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, ई वीडियो देख के अहाँ सबके की सीख मिलल? अरे लोक सब तऽ कहै छै कि बेटी खाली चूल्हिए फूकि सकैए, शादी के बादो सासुर में जेतै तऽ चूल्ही फूकि के आ ससुर के सैके खाना बना के खिएतै। हाँ, लेकिन एहन कोनो बात नहि छै। अरे ओहि मुकाम तक पहुँचैयौ, बेटीके पढ़ैयौ लिखैयौ, ओहि योग्य बनैयौ, तब ने बेटी कोनो चीज कऽ सकै है यौ। आँय, बेटियो अफसर बनि सकैए, बेटियो अफसर बनि सकैए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ।